रहिए बैठा ले जाइ छै आ हम अंगना जाइ छियै आइ तक हमर पुतहुओ ने कोनो काम काज करै छै ऐठले सनक बोलै छै जे छै ने भरि दिन लोगक अंगना दुआर टहलल घुरै छै हमरे काम करे ला तोगरी भिरा की देने करबै? रहै छै देख हतोगरी हतोगरी ने झाड़ू अखन तक लगबै छी अखन तक नहि लगबो तऽ कोन चीज करबो भौजी कतऽ गेलो भौजी केना गेलो कोनो मरे टुन कइल गेलो अरे बाप गेलियै ओहि टोला एनाही तू ओ सब के अंगना सब अंगना सब के अंगना अंगना के अंगना अंगना कथी भेलै ओकरा बेटी के बियाह के केकरा अदौरी बेटी के खोटाइ बियाह? छलै अदौरी तऽ खोटाइ। समाज में तऽ ओकरा बेटी के बियाह में हम नहि जेबै छोड़ि अदौरी हम नहि खोटैला। लगेबौ झाड़ू, तोरो काल्हि बियाह हेतौ तऽ केकरो गिथारि के बोलेबै तऽ कोइ अयतै समाज के हमर पुतहु कुलक्षणी केहन छै से नहि जानि हमर भरि माथा दिना रहै छै दर्द करै सुतल छै। पड़ल रहै छै काम करनी आइ काल्हि में तऽ बात नहि छै पुतोह के नाम नहि लियो लेबै बुझलियै कि ले नहि न तऽ कल्ला बचार के मसाला पीस देब दुनू माय बेटी के बुझलियै कि नहि बेटी के नाम नहीं ला सके छी नहीं तो छाती ए छुपा तेल दिए पिछले तोड़ तू देबो। हमरा से पैंच कर बुझलियै कि नहीं, नहि छुपा नहीं हमरा कथी कहतै भरि ना ना कमर के हम करबो करी हम अपन से के राज पर चले चली सुन के भीख मंगा के बेटी फेर भीख मंगा के देखली बेटी हन आज जे छै से भीख तोरा मंगा मगजी के उलटि बेटी गेलौ। तऽ हई छियो जनमल भीख मंगा हमर बेटी छै, हाँ। हमर बेटी। हाँ। ई छौरा ई टटीबा जे छै से बहू के माथा पर चढ़ा लेलकै हन। माथा पर आ किया टीप चढ़ेतै? पकड़ते टुनकी बा के तब बुझतै किया तू एना कर रहल छै कथी बाप के थैली लटकी उखड़लोन जेना केलहुँ? बाप के थैली ने से के थैली लए के एना एना घूमै छी आ चलै छी एकरा समझली? कोन मन तू बसल हमर हमरा मानै छी भैये मन बजै वाली। बसल कोई भैया हाँ मन भैया बसल हमर से केहन छै जे बसै ना तऽ तू केहन छी लट छिलकी के तोरा पुछबो ना करै खबरदार। हमर एगो भे पुछबो ना करै छौ दूर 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 हमरा बेटी के बारे में अगर बोलही तऽ जी पकड़ के काटि लेबो जी पकड़ के हमरा काटि लेबी ई धोछिया के बेटी पकड़ के काटि लेबो कथी तू देखली आय हमर से के आबऽ दिया से के हम जे हमर काटि जी पकड़ के तऽ घर में तोरा के रहबास नहि राखबो मैया के मैया पूछिए देबो। तू बाप वाला तोरा गगरी उखड़लू हन गगरी? कोन भीख मंगा बाप देलखुन जे तै पर हे, मगजी तोरा भीख उलटि मंगा गेलौ हन कहै हँ? के कोन मौगी मुर्सा सिखा देलखुन कि चढ़ा नहीं कहै छै माय बेटी का जिंदगी झंड है फिर भी घमंड है थोड़ी देर के लिए घमंड है फिर देखो क्या होता है यानी तोहर मियाँ जे छै से जिंदगी हमरा बुझा पड़ै छै तोरे मियाँ जे छै नैहरा से सिखल को कि भौजाई सिखल कोनो हमर धोचिया माय- हमर माय के धोचिया नहीं कही तू धोचिया तोर काम बेटी कर। धोचिया एक हमरा बेटी के नाम लऽ रारी। सकै छी। फेर रारी देख ले केना बोल रहल छौ एकरा धोचिया, तू एकरा हमरा पकड़ रारी के कूट कहबे। देबो बढ़िया से मर्रा सरका देबो हमरा मारा छल हाँ। छिलका देबी आबऽ दी हमर सिया के दुनू के मारा छिलका के घर से अच्छा ठीके छै आबै दे देखियो कोन चीज करै छौ हमरा घर से घर से तू हमरा निकाल माय के माय। ई कत्ता के बजर खसुआ हमरा ई नकनिया खानदान के नकनिया कटिया के तू जे एना छै ना देबा कथी करै छी रोगाठी धरना छौ तोरा तोड़ देह दो बढ़िया से आँय? छौड़ा के जे माथा पर तोड़ टीक पर चढ़ल छी से छियौ ठीक पर हम हमरा बेटी के नाम ललही आ हमरा माय दिन दुनू माय दिन के घर से निकालि देबही बढ़िया से देबो जते करे के तो कर ले आबऽ दही हमर घर वाला के तब देखी दुनू के दांत की नहीं होइ पीस छौ, सकै छै हमरा हमरा दांत नहीं पीस सकै छै ए, दांत न बोलै छी छिलकी तऽ करै लाज छै। नहीं छौ चुप चुप बेटी तैने मारियो तैने बढ़िया से अपना देबो देने सरकार में हले बेटी री। नहीं गुजारा छौ ने तऽ बाप के फोन करिया चलि जो नहीं हमरा किया ने गुजारा रहतै ई जे हमर घर दुआर छै हमर सिया के राज तोरा बाप के लागल छियौ बाप के बाप पर कथी लए जाइ तोरा ओहि घर मुत्ता बाप के लागल छौ कि पदुआ भाई के लागल छियौ ई? तोर बाप घर मुत्ता तोर दादा घर मुत्ता तोर तोरे खानदान सब अथी पूरा लगल छौ मारबो खानदान चाटा के मुंह के भसका दो चाटा मारे वाली देखै छौ ने केना चाटा मारे केना ने मारियौ? हम ककरो से कम छियै हाँ हाँ तू हैं? ककरो से कम छी तऽ दुनू छोड़े बेटी के हड्डी पर कबड्डी खेल देबो हड्डी बुझलिही? तोड़ी ने, तोड़ी हाँ। हड्डी। आगे हमरा बेटी के हड्डी पर तो कबड्डी हमरा दो हड्डी बुढ़बा से कतऽ ती बिदरि गेलो तोर या कारण पर या कारण पर बुढ़बा जब दिन तक ओकरा लल्ली पकड़ के तोड़ देबो समझली बहुत हाथ बहुत हाथ बहुत हाथ बहुत हाथ मोचे चल आय हट आबादी हट भाई हमर जा घर वाला के आबादी अगर ई बात सब कह देबो ना तऽ फेर कतौ के की नहि हमरा कह देतै तके आबादी आबादी घचिया बैठ गई माय गई माय। हे बैठ खौ की कहलको गई छौरी गई माथा हमर जी उड़ल जाइया गई जो कनी बनफूल के तेल लऽ के या केन माथा में रख ई भैया कटनी बाप टूरी बाप कर हगनी भैबा डाही हमरा चैन से ने जिया दैया नहीं हम तऽ की करम से ने भए कपार पर चढ़ा के टहलाबै छौ लोक के अंगना घर टहलाबै छौ जे नहि छै तऽ आबै छै दोकान से एगो रुपया वाला तेल लऽ कऽ माथा रगड़म आब हमरा लगैया नहि जो हमरा लए के आ। बर्दाश्त। आबै छी कोन उपाय हम करियै हमरा घरमे कोन एहन कुलक्षणी आबि गेल ई जपाल आबि गेल हरदम झगड़ा झाँटी मारि पीट हम हाँ कतऽ बाबूजी जाइ कथी लए बोले रहा अब हाँ बोलो सुना ध्यान से सुना बातके हाँ हम अकच्छ भए गेलहुँ हमरा होइए जे कखनो हम जहर माहौर खाए कऽ मरि जाइ की ने ए हो हम कहै छियै जे काज राज करैत करैत एक रत्तीके ई बेटी हमर तोहर बहिन से ओ खानासँ लऽ कऽ चूल्हा चक्की सभटा करैत रहै छै आ कनिए जे कहलक जे भौजी हे ई कए दियौ हो बातके जवाबो नहि दै छै मुँहे मुँहे थापड़ मारै छै ओकरा ई उचित बात छियै तऽ तूहे ने करलही ना अरे तऽ हम केलियै तऽ केलियै तऽ फेर ओकरा सुधार होइ छै कि नहि सुधारल जाइ छै कि नहि सुधार हम केना करबै एगो बात कह माय भेलो बूढ़ बुझलिही ई जे कनिए एक रत्ती तरगै छै तऽ जेना लगै छै ओ ओकर नानी होइ आ उठा कऽ ओकरा बजरि दै छै काल्हियो जे छै से एनाही मने ठेल देलकै ओकरा लकड़ी पर गिरलै डाँढ़मे चोट लागि गेलै अरे हम की करियौ हमरा से कह हमे कुछो नहि करबह तू जनमल तू करल तू जान नहि अरे, हँ तऽ तू एहन मोगमेहरा छै जे तू अपना पत्नी के कहि नहि सकै सासर नहि कनि कए सकै छी रौ। मोग मेहरा के तऽ कोनो बाते नहि छै मोग मेहरा वाला की तू बात बोल रहल छह तू एहन मोगमेहरा भए गेलै जे तू थप्पड़ तू अपना घरवाली के नहि मारि सकै अरे छी तऽ हम मोग मेहरा छियै अहाँ कोन बड़का मरद भए गेलै हम तऽ मोग मेहरे भेलियै ने दूगो बाल बच्चा पैदा करल तऽ बड़का मरद भए गेलियै हे भगवान हम की करी हम ककरा बुझाबी एकरा बुझबै छियै तऽ ई बुझै लए तैयार नहि छै अरे हम की करबै हमे तऽ साफ साफ कहि दै छी हमर कनिया जे कहत सएह बस बेसी काल्हि बेसी बौआ कुछो तू हमरे जकाँ बूढ़ हेबही तोरो अहिना हेतौ हमरा से बेसी हेतौ नहि। काल्हि जे हेतै आँय? काल्हि देखल जेतै ने एखन नहि ने हेतै अरे रोटी बाटी तऽ हम बना लेब कहलहुँ कहुना तू जन्म भेला तू हम की कह सकै छी हमर कनिया जे कहता सएह हेतौ हम एक तोरा बेसी करबह 5-10 दिनके मोहलत दै छियै या तऽ हमरा एक साइड भए जाओ या तऽ तोरा एक साइड भए जाओ सुन हम कहि दै छियै हमरा एके बातके बार बार नहि कहल करह जे हमर कनियाके तऽ करबे करबह नहि तऽ हम साइड भए जेबह 2-4 दिनमे या तऽ तूहे साइड भए जा हम जाइ छियै बस ई भैया कटी तते ने बजेलक से हमरा माथा अरे कतऽ गेल रही? कतऽ जेबै या दोकान गेल रहियै बनफूल के तेल लाबै ला तते ने भाई कटनी हमरा जे छै से बजे लगी पुतहु छै कि पुतहु के झड़ छियै माथा लगैया दू टुकड़ी एक रत्ती ने बाजऽ दैया ने हमरा ने हमरा बेटी के अगे की कहबो हम ओकरा हम बुझा बुझा के जे छै से थाकि गेली अगे कनिए एक रत्ती कहि देलियै रे तू मोग मेहरा छै दू थप्पड़ बाप रे बाप हमरा तऽ भेल जे लाठी से हमरा मारत थोड़ा सा बात हँ भेल, गे हँ। से एकदम हमरा मोग मेहरा कहत बाप के कहते मोग मेहरा एही दिन दुआरे जन्म के देलियै ओकरा के केना ने अगर कहतै? पहिने से जे ई बात बुझ देखियौ कहै छै रहीस बाप के बिगड़ल बेटा बाप जेठा बेटा जे छै से हे भगवान दाता दिनकर सबके बेटा दिहो लेकिन हमरा से ने कुलाछन जे छै से ई बेटा नहि छै बेटा छियै जे संतापे जे छै से दुनू प्राणी मरि रहल छै हमरा तऽ ई एगो होइ बात जे एकरा कहूँ। सबके बुझायल केना जेतै की कोनो बुझै उपाय बता ने एको की चीज थोड़बा बुझै छै जे बहू के बात से जे चलऽ लगलै हन बहू जे छै बहू के टीक पर जे बैठा लेलखन टटीबा बुझै छै जे घरमे बहिन कुमार यऽ माय बाप हमर बूढ़ भेल केना जे छै से एकरा जोड़ी बान्धऽ लगतै केना शादी विवाह कऽ दै छै शादी विवाह कऽ देते रहए तकर बाद अपना हमरा जेना कहते रहए तेना रहते अगे ओहि छौड़ी के नाम लै छियै तऽ बुझही जे ओकरा तऽ पचहिया बिरनी काटि लै छै ओहि छौड़ी के तऽ देखऽ नहि चाहै छै ओ कि इहो चाहै छै जे कतौ बहि जाय कतौ डूबि जाय कतौ उड़हरि जाय एना नहि हुअ देबै कहलहुँ कि अहाँ कतऽ जाइ छी चलू ने घर पर नहि छै छोड़ा दुनू प्राणी मिल कऽ ओकरा समझेबै माय बाप समझेबै तऽ कुछो असर तऽ हेतै हो गेल। कहबै जे बाबू रे कम से कम तऽ बहिन के बियाह कऽ ले एक खून छै आइ सोहदर छै दुनू आ से ई छौड़ा कथी भऽ गेलै उएह रहै कुमार छौ रहै घरे पर छौ छै घरे पर। हमरे जे अथी केलियौ तऽ हमरा बुझ हमरा भूते ओ नहि मानतौ बुझलिही हाँ। लेकिन चल आब की करबै बूढ़ भेलहुँ रहब तऽ कनि झुकिए के चलू। पैरो गोर पकड़ि कऽ समझाबै कहबै जे छियै, चलू। कोनाहु जे छै समस्या के बुढ़िया के हम टेरऽ नहि देबै आ जमन की जे कुमर ठिल्ली के रखने छै हमर सैया देतै कमा के मुठ्ठा लगेतै देखै छियै ने बुढ़बा कतऽ से बियाह करै छै ई कुमर ठल्ली के हँ तू टेंशन नहि ले हे ये तू जना ककरा से बात करै छियै माय से बादमे बात करै छियौ रुक हँ कथी भेलै अहाँके हम कहै छी जे माँ पापा किछु कहै छै तऽ कनिटा हाथ बटा किया नहि दै छियै कोनो काम ताम कनिटा बटा दियौ की भए जेतै छोट भए जेबै मतलब माय बाप के गुलाम भए गेलियै अहाँ आब ले माय बापके गुलाम होइ छै लोक गुलाम नहि छियै तऽ ककरो हमरा गुलाम होइ छै। किया कहै लेलियै जे माय बाप के हाथ बटाबू आ खोजी तब ककरा करियौ कहबै कि घर ककर छी घर हमरे ककर अहाँके छियै? छी, ककरा कहै जेबै आब ओइसे पूछि रहलै अच्छा यऽ सुनू घर हमर अहाँके छियै ने तऽ हम अहाँ एहि घरमे रहबै हँ। बाकी जे छै ओ सबके हम रहै लए दै लए नहि चाहै छियै घरमे अपन तीनो टा लै बेटीके लै बुढ़िया लै बुढ़बा जाय अलगमे खाय अगर अहाँ हमरा संगमे रहै लए चाहै छियै तऽ ठीक छै रहू ने तऽ जाउ माय बापके अथी गुलामी खटब जाउ जाउ अहाँके कहैके हिसाब ओहि सबके अलग कऽ दियौ हँ हम नहि चाहै छियै हमरा संगमे रहै आ एकटा पैसा अहाँ देबै कमा कऽ बुढ़बा बुढ़ियाके तऽ हमरासँ बुरा नहि हैत एक काम करबै की करबै अहाँ अपना माय बाबूके बोला लेबो तऽ के ओकरा अलग कऽ देबै ओकरा नहि देबै खाय पियै लए एक दिना हमर माय बाबू के एतऽ किया बजेबै ओकरा एगो उदाहरण दै छी ओकरा अहाँके। बेटा पुतहु मरि गेल छै हे भेलै। आँय? ओकरा बेटी सब मरि गेल छै ओकर बेटा पुतहु जेना करतै तऽ केहन लागत ओकर बेटा पुतोह नहि करतै अहाँके बुढ़िया बुढ़बा जे जे माय बाबू जे है, ओकर लक्षण खराब छै अच्छा अच्छा दुनू एना मतलब देखियौ बेटी के- दुनू बहिन के बेटी तरीका अच्छा चुप रह चुप रह फुसुर चुप फुसुर रह करै ए, छ चुप हम एकरा समझाइए रहल छियै ने तू के बोलै छी एक टेर हम टेर समझाबै मुँह छियै। देखियौ कते मुँह मारलकै हम समझाबै छियै तू चुप रह ने तोरा हमे बोलकै। तऽ चुपे छियै। हाँ, मुँह बंद कर नखरा ने मुँह मुँह चमकावते मतलब एना मुँह चमका के भौजाइ से भौजाइ के कोनो इज्जत नहि छै तोहर नहि, अपन ठीक बहिन छै। के चाल छिचा अरे ओ देखलियै बेदरा छै ने बेदरा छै बेदरा बोल छियै देलकै की अखनी हेतै? बियाह कर देतै चारि गो बेदरा पैदा कर हाँ, तऽ लेतै बियाह देख लो केना बियाह बोलै छ देख लो हम नहि तऽ बियाह नहि करबै कहियो बियाह जहिया करबै तहिया ने तोरा नियन नहि ने भए गेलियै आब तऽ हमरा लागै छै भरि जिंदगी बिना बिये के रहतै हाँ, कुमारे रहत है बिना ना बिये के उड़ैर जायत कतौ ढेमेल जायत कुमार रहतै कि नहि रहतै ओ हमे ने जानबै हैं? हाँ बोलू की कहै छियै बोलू हम इएह कहै छी देखियौ घरमे छियै शान्तिपूर्वक सब आदमी रहू आ छोट मोट काममे कनिटा अहूँ हाथ बटा देबल करियै देखियौ, एहन गप नहि हमरा बियाह करके लाबलियै रऽ अपन माय बाप के नौकरपनी करे ला गारि धुए ला साड़ी खींचे ला नहि माय बाप तोरा तू करके खाय ले सुनियौ के के कोइ करू नौकर एतऽ नहि छियै सब चीज माय बाप छियै तऽ माय बापके उमर भए गेलै ने यौ अच्छा हम एकटा फैसला करब हमरा या तऽ अहाँ अलग लए कऽ रहू आ नहि तऽ अहाँ जाउ माय बाबू के संग कथी रे बुझलियै कथी जे छै से पंचायत हम बस आब और कुछो नहि बोलै लए चाहै छियै और जाउ नहि हेतौ तऽ फैसला भरि करू गाँव के बोला ले ई चकेठवा तते ने बहू के माथा पर चढ़ा करली लेलकै कहि रहियो नहि करै ला नहीं करे ला नहीं रे सब दिना कुमारे रहती रे लेकिन अरे कुमार में तू लोग- केहन रही लोग- जे माय बाप कहे से बात मानी ए, सुनी। जहिया से मौगी कथी नून तेल पढ़ा के खिया देलको जे नहीं नून माने तेल पर के नहि खिया देलकै सुनी करनी पर करनी पर एना करै जे अरे बेटा बच्चा में कते नीक रह गई कहिए जे एकदम विद्वान बनी तू हेतै रे? काबिल हेतै की बच्चा कतौ माने फँसि गेलै सारवन बेटा रहियै आ लेकिन अहाँ सब तऽ माने हेबै ने की हम पहिले नहि कह? मानै छियै भरि गाँव ओ, में एहन तोरा से हेतौ। तऽ कियो नहि देखै लागि छौ, कोन सकैए। बाईजी जे छै से अंगना में एलै हन, ने माथा पर कपड़ा ने लत्ता ने से किया लेबै? ससुर गे, भैंसुर घर के सैया गे, बेटा। गे, सुन हम कहि दै छियौ खुदे चलि जेतौ ए बाबा कह। अरे कथी ले माथा खराब करै छै बुझला कि नहि अरे पहिल पैस पाइल के तोरा एते गो एकरा केलियौ कथी आ पूछै जवान छियै आब एकरा हमरा हाथ में बेच देलियै जे कहबै ने से करतै गे नहि ए, देलियै। आखिर हमर बेटा छियै ने हम अपना बेटा से बेटा? गपो सपो नहि करबै अरे, अरे अरे छौड़ा। बुझा भी ने रहो घर के घर रह हमरा की बुझेबा? अरे आइ कथी ले लगबै छी घर में बाजार किया गिरबै छी हमरा की बुझेबा? कते सैया झटका तऽ पर कहै छै। चढ़ा देलही ने बाजी के कहै छै ससुर भैंसुर होय वाला सैया बेलज भेल ई केहन जे छै से कुलक्षणी भऽ गेल कोनो गलत ठीके तऽ कहै छौ कोन गलत कहै छौ ई छोड़ा सएह कहै बात छै छै ठीके छै ठीके कहै छै ठीके ने कहै छौ एने सुन एको रति तू ज्ञान छौ जे तू बहुत जेना जेना कहै छौ जे राति छै तऽ राति आ दिन कहै छौ दिन अगर कतौ माय बाप के तू चाप चढ़ा के मारि देतौ तू मारि देबही चाप चढ़ा के मारि दिया जे काम होय वाला छै वएह काम न करबै सुनू ने हाँ। ई नहि कहै छै माय बाप का झाड़ू मारब आ बहू के करब से हो दैवा हो दैवा हाँ भाँज कहू ने ई सबके सुना हम दियौ सब ने खड़ा कथी छियै ने एना खड़ा तोरा छियै। एकर लाज नहि होइ छै जे माइयो बाप लग जे छै से नौटंकी करै छै एने सुन हैं? बहिन छौ कुमार समाज में सब हम जने छै तेने कहै छै लालमुनिया अहाँके बेटी के नहि बियाह करबै तऽ कहै छै जे कतऽ से करबै तऽ कहतै माय जकरा घर में बेटा जवान बेटा कमाय वाला तकर बेटी के ई हाल बहिन रहतै। कुमार छै तऽ तो तू जनबै बेटी तू जान हमे की जानी हमे की जानी अरे तू जान तोहर बार तू जान की करबी नहीं अरे करबी। एकटा बहिन छौ ओकरो से कनि प्रेम नहि छै कनि ओकर मुँह देखी तऽ मुँहो नहि देखल जाइ छै रौ। प्रेम के तऽ तू जान हमरो बाल बच्चा तऽ हमे जानबै बाप रे बाप। तोहर बाल तू जान एहन तू अंदर से दुष्ट भए गेलै जे बहिनो तक से तोरा प्रेम हमर बाल बच्चा तऽ हम जानबै तोहर बाल बच्चा छौ तू जान हे भगवान, आ अरे। दुनू से बराबर अपन एक तीनों एक रह। सा तू जे छै से जन्म ले ने चारि गो ने पाँच गो एगो बेटी एगो बेटा आ से तू एहन मुंह से तोरा निकलो तू ने बोले छै ई धोछिया के बेटी जे छै से शौक बोलबाबै रहे तऽ छै। कथी लए पैदा करली शौखे से ने पैदा करली अरे शौक नहि बहिन रहती नहि पैदा दुआरे करती लोक देह बेच दै छै भाय रौ घर घरारी बेच दै छै हाँ, हम दोसरो बेच के दिए देखै छियै तोरा कहे पर मौगी हम बेच दिए हाँ हँ रौ जौनी पड़तै तऽ बहिन दुआरे बेच अरे हमरा दुनू के मार गोली ठोकरा ओकरा दुआरे बेचबी हमे कुछो जते नहीं जानी बहिन के ठोकराबी तते तोरो भगवान देतो बेटी आ अहिना जे गति हमरा होते से गति तोरो से हम तऽ किया? हम जेल लेबै तोहर हम्मे तू जेल जानबै। हाँ, हमे जेल। झेलबै अरे हकन कानते पड़तो दुनू के ए, ओकर चलू, तऽ छोड़ पहिले तोरा फैसला पर करू सबसे बेसी पड़तो फैसला करू ई जल्दी पहिले कह अगर जे कोनो निया ऊंचा प्यार कर देतो त केकर जे छै मान माय मर्यादा बाप के जेतै माय बाप के हमरा में की जाय वाला छै तोरा तोहर नहि जेतौ तोहर बहिन नहि छौ तोहर इज्जत नहि छौ तोरा की हमरा जानतै पूछै छी एहन एहन के अपना ब्रह्मो जी नहि काम बुझा सकै बनता आ बाहर में जाय जनता बुझलियै दैबा ए, हो फैसला दैबा। करू जल्दी दुन तीनों का हटेबै एतऽ से घर से कि नहि नहि तऽ हम घर छोड़ के चलि जायब घर से नहि अहाँ क्या घर छोड़ के चलि जेबै हाँ तऽ तीनों का से काटि देखियौ हम दियौ, कहि दै फैसला छियौ नहि दू चारि दिन पाँच दिन मौका दै छियौ या तऽ तोरा के साइड भए जाओ या तऽ हमरा के साइड भए जाओ हाँ हम सहबू दुनू प्राणी ले बोरा बिस्तर चाहे ससुराल जो चाहे जहाँ चल जो हम दुनू प्राणी एतऽ सही लेबला हमर राज काट सब लगायल हम निकलबै। एकर राजकाट है तऽ छाती ककर पर राजकाट किल्ला छै? गाड़ि देबै, सबके है भगा तोहर देब। पिताजी हमरे पिताजी जमीन खरीदने छै। पिताजी हमरा हमर नामे स्याह- जमीन। हमर स्याह है खड़ा घर छै। हमरा नामे। स्याह हमर है, खड़ा छै। स्याह खड़ा छै, स्याह हमर इएह बाप। घरारी छै ने। हाँ। नहीं तू सुन, बेसी काबिल छै। बहिन के अगर नहीं बियाह करबी तऽ जाइ छै इएह घरारी एक आधा जे छै से बेच सएह देबै हेतै। आ वही सब अपना बेटी के बियाह कर देबै, जाति लाका लगा तऽ देबै। की तऽ सएह हेतै लेकिन की? तोरा पुछबो अगे एगो दुआरे हम जा दिल्ली पंजाब खटै खड़ा लेबै। भऽ कऽ की सुनै है छी? घर को बेच दिए, कहत केना घर बेच केना दै नहि हम छै? बेचै छै, चल के बेच देबै हम। बेच देबै, देखिए। अच्छा, ठीक छै। बुझा के घर चलो बेच के कुमार देखा रखिए दिए। बहू के बात पर तू चलै छै। अपना मन से घर बेच दै छियै। देखिए हम घरारी बेच अच्छा, के ठीक बेटी के छै। बियाह कर लै छै आ दोनो प्राणी अपन जे छै से ओना चलू ने, ओना साइड हुओ ने, घर से निकलू ने। भैया की देखै छियै? जाओ देखियौ गा गाँव में मुखिया जी केकरो देखियौ गा। हाँ, जाओ। जे घरारी के बात करू आ जाके लिख दै छै। अच्छा, ठीक छै, बियाह जाओ कऽ देबै। मुखिया देखू, घर जाओ से अहाँ देखियौ, सस्ता जाओ। छै घर हम जाइ छियै घर। बाबू के बात ए, चुप। ने तू चुप कोई रह। काम बता।